ई मरिए जे से ठीक है। बला छौ अंगना में बलाइए छै एकरा लऽ कऽ बुझी ना एकटा माय छै एना चाना मारैत रहै छै अथी करैत रहै छै हर बखत कहाँ कतौ अपन बबा के देख हे जा रे अभिषेक। अभिषेक उ के छियौ? मम्मी छियै, पप्पा छियै, नाना छियै। तोर नाना रे, तोर मम्मी रे, हमरो बिस्कुट देबी न? बोलो देबै बिस्कुट, हमहूँ खेबै बिस्कुट। या ने तऽ बैठू ने। आ या नीचा या नीचा। केहन के फुसिया लेलकै। ककरा? ककरो पुछलकै? चलि गेलै दुनू प्राणी बाजार। स्कूलमे 7000 लगै छै, बुढ़वा दैते रहै छै। हमर तोहर ससुर दैते रहै छै, जाइते रहै छै पैसा लै लए, जाइते रहै छै हरदम। 7000 टाका लगतै, 3000 टाका कहै छलै ससुर जे लगतै 3000 आ 4000 उगरतै। देखबै ने की सब लए कऽ अपना रोल लए कऽ जेतै कि की करतै नहि करतै। से माय तऽ हमहूँ कहलियै नाना आबै लए, सामान सब सठि गेल छलै मेकअपके सामान आ दालिओ नहि छलै घरमे, तऽ कहलियै नाना आबै लए। देखऽ ने की सब लए कऽ आबै छै आ की सठा कऽ आबै छै, से तऽ बुझिए जेबै जे केना की छै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। आइयो बौआ के स्कूल से ला लाबलियै? देखै नहि छियै बौआ के आधा पर चलि गेल छै, एते एते मोट करै। ओना में तऽ पढ़ाई छूट जेतै ने बौआ के। अरे जान छै तऽ जहान छै, जान रहतै तब ने पढ़तै लिखतै। सुखा के हड़हड़ भए के मरि जेतै तऽ बेटा हमर चलि जेतै। ये ने ए, सुन, हम कथी एकरा कहै जे छी, छै एक ने- हफ्ता राखू घर में, नीक निकुत खाय लए दियौ, तकर बाद स्कूल पठा दियौ। ओ तऽ कहबै ने ओकरा साँझ भोर देतै एक गिलास के दूध फल फूल खाय लए तऽ मोटेतै ने। ओहि स्कूल में नहीं देतै, ओहि स्कूल में नहीं मोटेतौ बाबू। एना सुना ना, एकरा जे देने रहियै स्कूल में, हाँ। भैंस की खाइ छै भैंस, तै समान सुर रे। आ पढ़ै लिखै में कोनो स्कूल में नहीं नीक से पढ़लक। घरे में आबि के दुबर भए गेलहुँ। स्कूल में तऽ हमरा सब भीमसेन नाम रहे हमर। आ पढ़ली कते नाम तऽ पढ़ के भीमसेन कोनो रहो। बात नहि दे छै। दे बादो में लागतै, पढ़ि लिख के कुछ करतै। पढ़े वाला विद्यार्थी कहियो न मोटाइ छै। ले बौआ पानि पी तऽ। अथी नहि देलियै, फ्रूटी दियौ ने, फ्रूटी छै अथी पर। अब गरम भए गेल छै, फ्रिज में नहि रहै। दए देलियै ने फ्रिज में। आ ये सुनू ना, हम कथी कहली, सामान कहाँ से लाबि देलियै? जुग जुग जियो हमर पोता। आँय? हम खाय लए बना दै छियौ कुछो बौआ रे। पोता के जिंदगी दो। दियौ ना, जखन दालि दियौ ना, दीदी के जियो। बना देतै ना। ओकरा बज्जर खसि पड़ो। दही ने तरकारी रे कथी लाबली रे, दही ने बनेतै। रहलै कहाँ कुछो जला। ओल ले लेली देहातिया ओल। तरकारी की मन। हलिया ई लिअ। अचार नहीं दिए ओल में का। झगड़ा रखियौ। चाय बना। बुढ़िया के दिए बना अखरे खाय ले गलफर वदारते बना। आइयो किछो लऽ के नहि एलियै? पैसा नहीं रहलै यार, बाते ने कोई बुझै छै। पैसा आइ काल्हि 7060 टका होइ छै। ले छोड़ि दियौ बाजारमे। तऽ दोसरे दिन लाबि देब, कोनो बात से नहि। पैसा गेलौ। सटि गेलै, मास्टरो ने भेटलै, स्कूलो में नहि देलियै, आ पैसा सटि गेलै। अभी स्कूलो में न पैसा देलही? मास्टरे नहि रहै तऽ कतऽ से देतियै? जो मालक। स्कूलो में न पैसा देलही रे? मास्टर रहतियै तब ने देतियै, दए देतियै तऽ दैये देतियै। ओहिना दए देतै आ चलि जेतै, कथी छियै? पैसा घुरे ना नहीं एलही? अभी समझी। हाँ। देखलियै बौआ के की दशा भेल छै? ए अहाँ लग रहे तऽ गाय राखने रहियै, दुई दुई खीबैत रहियै। घर के हरहरी खटखटी बिसा जाइ छै धिया पुता पर। हम तऽ कहै छियै जाहि स्कूल मे भैंस लगै छै ताहि स्कूल मे के लिखेबै ना। बाबू टका की हेतै? तोहूँ तऽ छह ने स्कूल में, कहाँ कोनो भैंस कोई कोन पोसै जमाना छै? के ई छियै रे, कोन जमाना के छियै? तऽ दूध नहि पहुँचाबै छै। नहि दै छै दूध। पैसा की केलही? नहि मास्टर के देलही, नहि कोनो सब्जी लाबली, तऽ 7-7 हजार टका भेलै की? नहीं देखली बीरपुर वाली के कुछो न रहे, मर मसोमात जोका रहे केना हर बखत खर्चा होइ छै ने गो। कथी मम्मी खाइ? मम्मी नाश्ता खाइ लए। ए अच्छा ले चल। पैसा जे जने से आबै छै तने खर्चा भए जाइ छै। कमा कै टका लाबै छै? कमबै लए जाल हेतै तब आ ने बहु करे कमेबै। में कते आगू छी? हाँ? दुइये अखनी टा मे तोरा- बड़ा भए गेलौ। एक रत्ती अखनी तोरा छूट दए देतौ, फेर दुइटा के और आनि के राखि देबी। नहि तऽ दुइये टा मे भारी भए गेलौ, बला भए गेलौ। हे, हम एठिन से जाइ छियै। हेतै हेतै, अहाँ चलू ने, काम करू ने। हम एहिना नहि रह कनि सकबै। टहलबै बुलबै मन हरखित रहत ने तऽ। फिचुर गेलै सुनि कऽ गो बाबू, गो बाबू। कुछो नहि, दूटा साड़ी लेलियै। तोरा के कहलको बजै लए? मैं बैठल रहो ना, तोरा बजै लए कहलको के बात? ए, तऽ ओकरा दिमाग खराब भए गेलै। तै भाई बरकि गेला। अरे तोरी के तू- माय छियै गो, क बुझतै ने तऽ की कोनो अरे, झगड़ा करै छै। देखली ने, जाबे तोरा गेली ताब की होइत रहे? देखलियौ सब गोरा के बैठल रहै तीनू गोरा। बैठल रहियै, सटके ने भेटै लग मने तऽ ढाइ देने रहिती। क्रोध कते छै, मन नहि देखै छै। तोरा के कहलको ना? असगरे में हमरा कहती 7000 टका खर्चा भए गेलै, स्कूलो के फी नहि फरिएलै। तऽ हम ने झेल लेबै जना तना अखनी मूड से टा गरम छै यही आ बुढ़िये लए बाजि देलियै बुढ़िया आब कतऽ कतऽ औंकसी लगेतो था नहि पूछऽ लगै छी एहिठिना तऽ हम कतऽ कहबो इहो तऽ शुद्ध आदमी की कहतै कहि देलकै अहाँ छियै बूढ़ आदमी गेल रहियै संगे तऽ की क्या केलियै हमरा कहाँ बैठा देलकै अशोक गाछी तरमे हम तऽ टक टक ढन ढन ताकै दुईटा धोती ला लेलियै कहलियै एकटा बदलतै एकटा पिन्हतै ई बात हमरे टा लए बज ने रे दुईटा साड़ी लेलियै बीरपुर वाली ला साजा ब्लाउज ओकर सेट लगा आ कऽ ओ कहै मतलब छला सातो से ने हजार से रुपैआ नहि रहलो एगो पानो टा खेने छियै बीरपुरे वाली में आइ बुढ़बे में सठि गेल के हम की लेलियो आ छोटकी ले नहि लेली किछो पैसे नहि रहलै ओकरा नाम में पैसा नहि रहलो ताब ओ नहि सठि गेलै गो कहलियै हम जे एकटा चेन लेलह तऽ एकटा आओर कुछो लए लह जे ठीक रहतै से नहि कहने हेबै अहाँ यौ कहलियै तऽ कहने नहि हेबै हम नहि बुझै छी से नहि बात। कहलकै बोलो से कहै छौ झोल लगबैत रहै छौ ई हमरा लए सपोर्ट तखनी करै एल तू छै। सुनबे नहि केलह, हम ल। कहलियै सुनबे नहि केलकै तऽ हम की करबै अहूँ जे छै कहू से तऽ हमर भीतरी जेना एते हम कठोर। दुनू के मानै छी अहूँ दुनू के हँ, बेटिए मानऽ भेलियौ। पड़तै देखियौ तऽ हम एक सभेर हम पूछै छियै केना बोली से अहाँके जे लए सके बोली से नहि तऽ टका छै जेबमे जे हम खोली तऽ ओ रोड लग जमीन बोलिए 10 ना। कट्ठा बेचू ने आब अखन कहू तऽ बेच कऽ की करबै समय दू पर पैसा लरम कए जन धाँसि ने बिक जेतै आ नहि कोनो काम घरो तोरो बनबऽ पड़तै ने फेर हँ तऽ हेतै तब देखल जेतै आ मरि जेबै तऽ फेर दियाद सब अहाँके हुअ देतै एहि लोकके अखनी नहि करतै ओ सब बुझली एवरी डे तुलसी दे अपन कए दै छियै बुढ़ियाके तुलसी बाँस गाड़ि दै छियै आ वही लाट माट जाम भागवत करबै 10 कट्ठा आ खेत हेबे। तीनू गोरा बैठ जेबै एके बेर तोरा कहना से एबरी बाँस गड़ेबै बैसनो हमरो हुअ पड़तै हे, तऽ बाते के ने उ मारक करै नहियो छै। हेबै तऽ चलतै से नहि चलै छै तऽ जखनी भागवत पर बढ़ै छै तऽ वैष्णव हुअ पड़ै तब छै नहि हेबै अखन 5-10 बरस तऽ मरि जेबै अछिया पर चलि जेबै तब जा कर वही एकरा आगू नाथ न पाछू पकाई मरियो जेतै तऽ एकरा बात में कथी लए पड़ल रहै छी खाली हमरा जमीन टा बेच कऽ लाबा न दिअ हँ या न जे हेतै से क्या लेबै अभी घर तर तीन बनि चार जाउ जे मन होइए से चारि करू। पाँच साल में हम टोटल बेच कऽ चलि एबै। अहाँ जे छै हँ कमती में 2-4 महीना 6 महीना हँ हेतै किछु बर्दाश्त कए कर रहू किएक नहि बेचबै नहि से बेचे वाला बात नहि कहै छी अंगना घर के बात कहै छी ए देखियौ तऽ एको बेर नहि कुछो अहाँके एकटा बातो यदि समधिन कहि दैया हँ ओ तऽ ओकरा अहाँके जमाइयो कहि दैया तऽ एक रत्ती मुँह में ब्रेके जमा लगा तऽ दोसर चीज आ समझी तऽ मजाके ने करै छै ओ तऽ हम बुझै छियै जे हमरा लेकिन से चीज अहाँ नहि ने राखै ए छियै देखियौ तऽ केना हँसि हँसि बिट्ठू काटे वाला भाँज जे छै ना ओ से तऽ कनि दिन बंद करू बिसरि रहि गेलियै हँ। चलू ने कोना छियै ये हाँ बीरपुर वाली कथी साड़ी नेने ओतऽ चारू टा आबै छी बैठू ने लिअ निकालू ने साड़ी। लिअ कोइ और सामान सब छै यहाँ ला ननेल छै रहन दियौ। देखै छियै लिअ रख लिअ ओ निकाल अभिषेक ले नहीं लेलियै कुछो ले आयल छै ओहिमे जीन्स आ भेस्ट लेना छै देखता की होता ए तेरी हराम नहि लेबै बेटा ला नहि लेबै तऽ ककरा ला लेबै छै 1 2 3 4 ये है बड़ नीक लगतै बुढ़िया के देह में ई कलर बहुते नीक ये माय गे बुढ़िया के देह में बड़ छजतै बड़ी नीक लगतै छजतै कथी? कचनारि बकनारि मार बुझबे ने करै छै कोनो चीज कारी लोक तऽ नहि नीक कलर छै कारी के नहि सेट खरतै नहि छै, हमरा गुलुम ठुल में यहाँ के मुँह कान यऽ ने गोर छै ने यहाँ में देखियौ कते नीक शूटिंग करते छै ओतऽ अंदाज बुझबे नहि करै छै कोनो चीज आ बात बढ़बैत रहै छै हे देखियौ की देखियौ तऽ हाँ ये ठीक ए, तेरी। आ कोनो ठिना हिसाब करऽ लगै छै कुछो ए तब ई ललका नीक लगतै बुढ़िया के हाँ कोन ललका ई नीक लगतै ई नीक लगतै कारी मुँह में ई नीक लागै छै अरे बाप रे बाप यहाँ किन के लाबलियै यहाँ फाँक करै छियै बाप रे बाप बड़ हिस्सा बारी करै छै सुनै छियै सब गप सुनि लेलियै देखी केहन केहन गप बजै छै कोइके जनमल बेटाके देखी छै दया ममत एको रत्ती केना के एहन भीतरी भेलो रे रे राम खेलना केना के एहन भीतरी भेलो नैयो के तेज देली केहन के मन घुरा लेलकै मौगी खातिर बेना बान्हि देने छै खाय छै यहाँके तऽ सब नीके लगै छै ओकर देखलियै एहिमे छै ने ई हरियर ई ना ई आ रुकू हाँ देखू देखा दे नीक साड़ी छै ई ई दए दियौ ई एकटा दए दियौ बुढ़िया कना ई या ई ललका ई ई ब्लाउज ई माँ पिन्हतै दूगो आ ई एकटा पिन्ह लेतै सप्तरी वाली। ई सप्तरी वाली एकदम नीक लगतै, नमहर गरो छै साड़ी ना, ई सप्तरी वाली के नीक लगतै, सप्तरी वाली पिन्ह लेतै। आ ई हम पिन्ह लेबै, ई आ ब्लाउज हम सिया लेबै। यहाँ किनलियै जे ओना ओना फाँट लगबै छियै। देखी छौड़ा के आत्मा, हे भगवान, गौ बाबू गौ बाबू गौ, आब तऽ देहमे आगि लागि गेलै हमरा। आब तऽ हम खेला लगा देबै, आब तऽ हम नतीजा लगा देबै घरमे, ओहि मुनसो के नहि रहऽ देबै। बात यहाँ बुझबे ने करै छियै आ ठाँइ ठाँइ बजै लए कोनो चीज। ए धान ककरो फाँट करै छियै कोइ? तऽ लिअ अहें ककरा इएह ककरा की देबै? किनलियै। लिअ लिअ इएह किन लिअ लिअ, हम नहि किनलियै, लिअ लिअ अहें जकरा देबै तकरा दियौ, लिअ लिअ। आखिर में हमहूँ किनलियै तऽ हमरो कुछ सोच छै ने। तऽ लियौ ने, अहाँ जकरा देबै तकरा दियौ। लऽ हमरा नहि सोच। ओतऽ लऽ। एहिमे गलत की भेल? आ ई की छियै तऽ? एहिमे हँ उएह छियै, लिअ। ई दूटा यहाँ ई राखू, ब्लाउज आ साजा। हँ एकटा पन्नी बंग दए दियौ। ई एकर ब्लाउज छियै, ई नहि। एकर छियै, एकर छियै। हँ, तऽ ई एहिमे के दए दियौ। ओ कारी छै, तरकारी वाली छै ने, कारी छै, ओकरा हैया ई दियौ। कोन? ई। हँ तऽ ले। अच्छा छोड़ दियौ, ओ बात अखनी नहि कहबै ने तऽ यहाँ फेर दिमाग हमर खराब। अहाँ तऽ ले सप्तरीये वाली ले। एहिमे देखै छियै फेर हरियर छै ने, कोठा देखै छियै, बूटा वाला छियै, बूटा वाला। हँ जेना चौकी छाप होइ छै ने, चौकी छाप, ई पिन्हबै ने तऽ दुइ दाँतके लगबै एकदम। ई यहाँ राख, नहि छोड़ दियौ, अखनी नहि कहब। ई दूटा एकठिना राख, एकरा अलगमे राख। ई तऽ हमरे फाँट में फेर चलि गेल पागल। फाटऽ ने हमरा, पहिले सेटिंग करऽ दियौ। आ ई दए दियौ मायके, एहिमे साया आ ब्लाउज नहि छै। माय दुइटा लगतै। दुइटा नहि लेतै। बुढ़िया नहाय छै तऽ पिन्है। बूढ़ पुरान छै, ई एकेटा पिन्है छै, एकटा बंगलो दूटा एबै यहाँ बदलबै ने पुरना धुरना। तऽ लिअ लिअ लिअ, ओकरे एकेटा पिन्ह लिअ, हमही दुइटा लेबै। बाप रे, तते बुझैत रहै छै। आ तहूमे साया ब्लाउज नहि छै एहिमे। बूढ़ पुरान की होइ तऽ छै? हमरा बाप सजा ब्लाउज दियौ ने रहतौ। ए, बूढ़ पुरान एक छिनो नुआ पिन्ह लै छै, छुछे नुआ टा ए, लपेट तऽ लै बूढ़ छै। भए गेलै तऽ एकर मतलब नहि कोनो बात छै, पुरना साया छै ने यहाँ लए, एकटा दए देबै। अच्छा ले ठीक, अहें जीतू भाई, हम अहाँ से नहि दूटा सकबै। रहत। गेल लिए तऽ हटिया बाजार कमतीमे कुछो ननो तऽ आबै लए। हमरा पैसा छलै समझी, आब की दौड़ल करबै? गेलियै कथी लए? बौआ खातिर भीतरी बौआ मुड़िया खातिर। छै। कनिया। हाँ बाबू। की कहै छै जे खानामे कते लेट छ? खाना मे अखनी लेट है आ तरकारी कहाँ किछो लऽ के आयल छलै, ओहे दालि भात आलू चटनी बना दै छियै। ओहो ठीके रहतै, नहि कोनो बात छै। हम तऽ दालि भात आलू चटनी की नून मरचाइ देबै सेहो खेतै। समधियो छै, ओहो बेचारा खाइए खातिर ने धेने छै दुइ कर दाना के, नीक से कते दिन ओ जीबे करतै, जा सेहो कर। होतै बाबू होतै, पापड़ो छाँकि दै छी। अहाँके तऽ तुरत आगि नेस दैया पेटमे। होइ छै हड़बड़ करबै ताहिसँ हेतै? नहेबै धोबै सब चीज करबै तब ने भोजन करबै। से नहि छै समझी, आओर चीजमे लेट भए जाय ओ सही हम मानि लै छी, लेकिन खानामे लेट नहि होना चाही। ओ पुरनकियो अहाँके बेटी रहै ने, हँ तकरो हम तबे नहि रहियै। नहि से तऽ हम छियै ने, हमहूँ ने खाना खाइ छियै। तुरत के तुरंत होना चाही। करैला जे राति बेचारी लाबने नीके रहै से की केलकै? हे आब ट्रंके अपन राखि देलकै। तोरी भला केना ओकरा तैरतियै तब तऽ राति उधर तऽ खेलियै रहथिन करैला। नहिये खा भेलै तब। गौ बाबू गौ, कहियो ने हमर बेटाके आत्मा एहन रहै गौ, हमरा खातिर प्राण दए दै छलै गौ। श्रवण कुमार नहि तऽ हमर बेटा रहै, कोइ दै खटा बढ़ि तऽ माय लए दरबर तऽ ने ने आबै। आ से देखी केहन उ नहि छै, केलकै तऽ केलकै फूल चोभी। हमरा बेटाके मन घुरा लेलकै, कोन धानी ओझा लगेलकै, कोन मोहनी मंतर लगेलकै, की लगेलकै नहि लगेलकै। चाय पियो, चाय पियो, चाय पियो। कोन बाप बचेतौ? चाय पियो। कथी खून करबी तू? तू खून करबी ओकरा? खून करबी रे? गौ बाबू सब खून खून करबी तू? एकरा तऽ मारि देबै, हटा ने, हटा हटा ने, एकरा देखा दे। खतम कए देबै एकरा हम। अरे तोड़ ताड़ देलकै आ नाम लागि जेतै हमारा हमरा बेटी का। हे अहाँ तऽ आओर बीचे मे बिखे बजै छी। नहीं तर यहाँ के जा, गर्मी जा, बड़ा जा, बारह से नहीं जाइए बलस पेटर है वाला आदमी कहाँ के अखन एक तऽ 2 घंटा भेलै अखन तक खाना नहि बनल, भूख से प्राण उड़ैया। आ जब अंगना दिसन आबै छै उठबू ने ये। मार लगो गया, पानि दह न पीते मार खाली। लगो गया। हम पानि लऽ कऽ आबै छी। मार दे तऽ छोट खींच के मारिए दे सोरा के पठा। पहिले बुझै छी अंगना दिसन आबै छै टाट ल सटल चल छै, अखबार लै छै ओहिमे अंगना के सुनै छै पूरा अना अना करै छै। गौ बाबू गौ ई भूतर ये my P लियौ ने, ये my पियू ना। नहि हम पीबो। गै तोरा कहै छियौ तऽ एक बेर कहलियौ तोहर कुछो लए के अयबही ओ नहि खेतै। आँय आ तब तू पानि लए कऽ आबै छी की कहाँ लए कऽ आबै छी? हाथमे नहि ने कहुना समधिन भेल। फट ने तू निकल हमरा ने तोहर बोली ने सुनाइ। देखै छियै केना केना बजै छै। नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ला नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए दियौ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।